ओते अखन हमसब किया। आइ हमर सबके लोकप्रिय प्रधानमंत्री के ट्वीट आयल छनि जे शुभकामना हमरा सबके देलथि है। ई लिखले थे, आइए इस ऐतिहासिक अवसर पर अमृत काल में विकसित भारत, विकसित भारत केना यो प्रधानमंत्री? मिथिला दुखी त देश दुखी, मिथिला सुखी त देश सुखी, मिथिला सुख हैत त देश के सुखी हैत। संकल्प अहाँ लियौ विकसित भारत के, तऽ विकसित भारत केना ने पहचान देबै? अहाँ देख लियौ, अयोध्या के सेहो पहचान दियौ, अवधपुरी दियौ, अहाँ पश्चिम प्रदेश दियौ, छोट छोट राज्य दियौ जकर आइडेंटिटी छै ओ दियौ, बुंदेलखंड दियौ, मगध राज दियौ, भोजपुर राज दियौ, मिथिला राज हमरो दियौ। आइ कह चाहब जे हमरा सबके बीच में जे मैक्सिमम हमर कर्मभूमि छी, अहाँके देखल जाय तऽ हमर कर्मभूमि अछि अहाँके हैदराबाद, और हैदराबाद कर्मभूमि में अहाँ 29वां राज लेटेस्ट आ ड्रीम है जे 30वां राज हमरा मिथिला दिया, किया ने देव? हम सब शांतिपूर्वक संविधान के तहत ई प्रेषित करब जे हमर सबके समस्या के समझू। आइ हम बाहर छी, हमर आइडेंटिटी क्राइसिस अछि, ताहि दुआरे आग्रह अछि जे एहि पर ध्यान देल जाय। हमर स्लाइड जे नेक्स्ट स्लाइड अछि देखल जाय, अनुच्छेद 3 संविधान में कहि रहल छै जे प्रावधान देल गेल छै जे संसद किसी राज्य को विभाजित करके नया राज्य गठन कर सकता है, किसी राज्य की सीमाएं बदल सकती है, दो राज्यों को मिला सकती है। मतलब संसद कुछ भी कर सके छै। ताहि के लेल ई प्रक्रिया की प्रस्ताव हमरा सबके सबसे पैघ, हम सब आपस में खींचातानी करै छी जे ऑर्गेनाइजेशन छी, हम ककरा कहियै जे हम प्रस्ताव जे छै से गवर्नमेंट के सामने में कुछ रखलियै ये? हमर सबके थिंक टैंक आइडेंटिफाइड छथि। आइ कुछ धनाकर ठाकुर सर भेलखिन, चाहे चौधरी जी बैद्यनाथ चौधरी जी भेला, लेकिन अररिया के कहाँ, किशनगंज के कहाँ, चंपारण के कहाँ, बेगूसराय के कहाँ, सब जगह के रिप्रेजेंटेशन, लेकिन एकटा कमिटी हमरा पास में नहीं अछि। प्रस्ताव के बाद की हेतै? राज्य के राय, बिहार सरकार राय नहीं देते जे मिथिला राज हुआ। और मिथिलो के अंदर में कते आदमी कहथिन हमरा मिथिला राज कथी के की है, कोन जरूरी छै? हुनका तऽ आइडेंटिटी के जरूरी नहीं छै। हमरा सबके जरूरी है जे हैदराबाद जे घर से 2000 किलोमीटर दूर पर छी, पूछे कहाँ के है? बिहार के। बिहार में कहाँ के? मिथिला के। मिथिला कहाँ है? जकरा सनातन पहचान छै, रामायण में पहचान छै, सीता मैया के नाम से पहचान छै, ओ आइडेंटिटी के लेल जूझि रहल छै। जे मिथिला में छी हुनका नहीं बुझा रहल छै, लेकिन मिथिला के बाहर दर्द के समझियौ आ दर्द के समझ पड़त। ओतबा नहीं, थर्ड स्टेट से संसदीय पास भेनाइ ई सब महा पिलर पोस्ट छै जे केना हेतै? संसद में और विधानसभा में गपो हेतै? कुछ नहीं गप हेतै। मैथिल नेता मिथिला के प्रति कोनो संवेदना नहीं छै, कोनो संवेदना नहीं छै। खाली हमर सबके एम पी एम एल ए मखान के माला पहिरा देथिन, वएह मिथिला छै। यो मखान के माला से मिथिला हेतै? मखान के अपन आइडेंटिटी छै। हमरा सबके बीच में हमरा की चाही? आइडेंटिटी चाही। ओतबे नहीं, मिथिला राज्य के जे समर्थक छी, आगू बढ़े के लेल संवैधानिक प्रावधान की की देल अछि? हमरा सबके मिथिला में जते वकील छी, आइ हैदराबाद में जखन क्रांति छलैया राज्य के लेल 2004 में, 2005 में, हरेक एडवोकेट अतुका एक वॉइस भऽ गेलै। जतऽ कानून के जानकार कोनो आंदोलन के सहयोग दै छै, ओ बुझि लियौ ओ राज हेबेटा करतै। लीगल कमिटी कतऽ अछि? आइ हमर आंदोलनकर्ता सब यदि हुनका कोनो धारा में जेल में बंद कऽ देता तऽ हुनका स्वयं लड़ाई लड़ऽ पड़तनि, स्वयं, और स्वयं लड़ाई में टिकता नहीं। संस्था कतऽ छै? आवाज कतऽ छै? लेकिन ठीक छै, लोकतांत्रिक तरीके से प्रस्तुत और अपनी मांगों को स्वीकार करवाने के लिए सरकार से बातचीत। आइ सरकार से बातचीत करे के लेल अहाँ जेबै तऽ सरकार से अहाँ बातचीत करबै ककरा संगे? कोनो गवर्नमेंट ककरा लिखतै, कोन आधार पर लिखतै, ओहि पर अहाँके देखल जेतै तऽ अहाँके आश्चर्य लागत। किनका लेटर जेतनि, कोन संस्था के लेटर जेतै? यदि छै तऽ हमरा नहि पता अछि, किया तऽ 1994 से हमहूँ लगभग मिथिला आंदोलन में लागल छी। एहि के पीछे कहानी बाद में बतायब, किया लागल छी, नहीं छलहुं हैं, लेकिन ई प्रेजेंटेशन 17 टा स्लाइड अहाँ सुनि लिअ, तकर बाद हम आगू बढ़ब। ओतबे नहीं, मिथिला राज आंदोलन एक सामाजिक और राजनीतिक आंदोलन है। सामाजिक आंदोलन। आइ अहाँ एकटा चीज समझ लियौ, यदि खुद सशक्त छी, परिवार सशक्त अछि, जाति सशक्त अछि, समुदाय सशक्त अछि, तऽ चिंता नहीं अछि। लेकिन इंटेलेक्चुअल माइग्रेशन से मिथिला के बहुत लॉस